हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा। आइ हम इस्कॉन नेपाल में आयल छी हरे कृष्णा मंदिर में। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे तो यहाँ बहुत युवा सब साधु बन गेल है पढ़े लिखे के उम्र में। हम जाने ला चाहे छी उनकरा से कि कैला अभी ई उम्र में साधु बन गेल है। हरे कृष्ण। देखियौ, साधु बनैके कोनो उम्र नहि होइ छै आ वास्तवमे कहबै तऽ आदमीके साधुवत जीवक चाही, किएकि अखनके उमेरमे देख लियौ अहाँ, अखनके समयमे आदमीके पास सब किछु छै, धन दौलतके कमी नहि छै, सब किछु छै आदमी। देखियौ, विदेश जाकऽ आदमी सब कमाइ छै, आदमी लग 50-60 हजारके मोबाइल रहै छै, लेकिन हुनकर जीवन देखियौ बहुते समस्यासँ जुड़ल रहै छै, बहुते समस्या छै आदमीके जीवनमे। अखन देख लियौ अहाँ, समाचार सब सुनबै तऽ बेसीसँ बेसी धनिक आदमी सब डिप्रेशनमे छै, सुसाइड करि रहल छै, आत्महत्या करि रहल छै। तऽ की अहाँ एहन जीवन जीबऽ चाहै छियै? पैसा होइते होइते भी अहाँके दिमाग खराब, अहाँके टेंशन, अहाँके फ्रस्ट्रेशन, से जीव जीव जीवन जीवऽ लए चाहै छियै अहाँ? तऽ देखियौ, वास्तवमे की छै, आदमीके सुख चाही, लेकिन की सोचै छै आदमी कि हमरा 1 लाखके बेड भऽ जेतै तऽ हम बेडपर सुति रहबै तऽ हमरा आनन्द भऽ जेतै। लेकिन समस्या की छै, अहाँ विदेशमे देखियौ, आदमी सब 1 लाखके बेड छै लेकिन ओहिमे 10 रुपैआके स्लीपिंग टैबलेट, नींद लागैवला गोटी खा कऽ सुतै छै। तऽ की अहाँ एहन जीवन जीवऽ लए चाहै छी? अहाँ की पढ़ले छी? हम तऽ पढ़ने छी, हम इंजीनियरिंग केने छी, मास्टर्स छै हमर, मास्टर डिग्री छै एकदम नेपालके प्रतिष्ठित कैंपससँ। अगर यहाँ अहाँ नेपालमे सेवा कैले रहती तऽ नेपाल सरकारके और फायदा होइते। अहाँ साधु बनि गेली तब कथी कर सकै छी? हँ, वास्तवमे ई बहुत नीक प्रश्न केलियै अहाँ। देखियौ, हम जहिया इंजीनियरिंग पढ़ै छलियै तऽ हमर क्लासमे जतेक स्टूडेंट सब रहै 40 गोटा, ओहिमे सँ लगभग 70% स्टूडेंट सब बाहर छै एखन। अहाँ कहलियै प्रश्न कि नेपाल सरकार हमरा स्कॉलरशिपमे पढ़ेने छै, तऽ हम नेपाल सरकारके इंजीनियर रहितियै तऽ हम नेपालके बहुते विकास करि सकतियै। लेकिन 70-80% विद्यार्थी सब विदेशमे छै आ हुनका सब ओहिठाम सेटल होइ लए चाहै छै। तऽ की नेपाल सरकार ओकरा सब पर लगानी नहि केने रहै? ओकरा सबके स्कॉलरशिप नहि देने रहै? आ ओकरा सब विदेशमे सेटल होइ लए चाहै छै। फिर भी हम नेपालमे छियै, हम साधु जीवन जियै छियै आ हम साधु जीवन जी कऽ हम दोसरा सबके टाइम दै छियै। युवा सबमे एखन बहुत बड़का समस्या छै फ्रस्ट्रेशनके, एन्जाइटीके। ओकरा सबके गोल नहि थाह छै, जीवनके लक्ष्य की छै थाह नहि छै। एकटा छोटका समस्या आबै छै तऽ सुसाइड अटेम्प्ट कऽ लै छै। अहाँ सब देखै छियै समाचारमे, एकटा छोटका किछु भऽ जाइ छै तऽ व्यक्ति सब जीवन बर्बाद कऽ लै छै। तऽ हुनका सब जरे हम जखन हम भेटै छियै तखन ओकरा सबके हम कहै छियै कि वास्तवमे जीवन की छियै, जीवनमे आनन्द केना कऽ प्राप्त भऽ सकै छै। खाली आदमी डॉक्टर, इंजीनियर, प्रोफेसर, बड़का बड़का अम्बानी, मुकेश अम्बानी इएह सब बनि जाइ छै तऽ जीवन सुखी सुखी नहि होइ छै। अच्छा, तऽ तऽ ओ जी अहाँ हम दै जहिया से छी। साधु बनले तहिया से अहाँ सुखी छी? हँ, हम सुखी छियै। फ्रस्ट्रेशन नहीं है? आनन्द, हँ, फ्रस्ट्रेशनसँ फ्रस्ट्रेशन नहि छै जीवनमे। किया? कियाकि देखियौ, जीवनमे आनन्द रहैके लागि ज्ञान चाही। बिना ज्ञानके आदमी किछु भी जाउ सुखी नहि भऽ सकै छै। कनि देरके लागि सुखी सुखी भऽ सकै छी अहाँ, लेकिन जे लॉन्ग लास्टिंग, जे बहुत देर तक जे सुख टिकै छै, ओ सुख नहि रहै छै जीवनमे। कियाकि हम अपने जीवनमे देखने छियै, हम मास्टर्स केने छियै तऽ हम बहुतेक आदमीसँ उठल बैसल छियै आ हमरो अखन अखन तक हमर जे साथी सब विदेश गेल छै, ओकरा सरे वार्तालाप होइ छै तऽ ओकरा सब जरे हम वएह पुछै कि छियै कि तू जे देखबै छी अपन यूट्यूबमे, फेसबुकमे अथवा विभिन्न इंस्टाग्राममे जे फोटो पोस्ट केने छी, तोहर जीवन वास्तवमे ओहने छौ? तऽ कहै छै, है ने यार, देखाउने त्यो, तर यो ई सब पालन करै ला, ई सब हमरा जीवनमे रखै ला कतेक गधा जकाँ काम करऽ पड़ै छै, मालूम छौ तोरा? 15 से 22 घंटा तक काम करै छियै हम कहियो काल। सोचियौ तऽ 15 घंटासँ बेसी, 17-18 घंटा जीवनमे गधा जकाँ जीवन जी कऽ तब कथी करै छै? युवा सबके की मैसेज देवे ला चाहै छी अहाँ? हम मैसेज इएह देबैला चाहै छी कि जीवन बहुत अमूल्य छै, ज्ञान राखू जीवनमे। देखियौ, अहाँ सबके, अहूँ सब साधु बनैके जरूरी नहि छै, हमरे जकाँ अहाँ सब ब्रह्मचारी बनैके जरूरी नहि छै। अहाँ जाहिठाम छियै ओहिठाम सुखी रहि सकै छियै, लेकिन ओहिके लागि अहाँके चेतनाके अभिवृद्धि हुअ पड़त। कियाकि अल्बर्ट आइंस्टाइन कहने छै कि you cannot solve the problem from the same level of consciousness from which it arises. जुन चेतनासँ अहाँके जीवनमे जुन समस्या आयल अछि, वही चेतनामे रहि कऽ ओहि समस्याके अहाँ हल नहि करि सकै छियै। ओहिसँ अहाँके ऊपर उठऽ पड़त ओहि समस्याके हल करै लए। ताहि दुआरे आदमीके जीवनमे चेतना हुअके चाही आ ई चेतना जे दै छै श्रीमद् भागवत गीता यथारूप। जखन अहाँ श्रीमद् भागवत गीता यथारूप पढ़बै तब अहाँके मालूम चलत कि वास्तवमे जीवनमे समस्या की छियै, वास्तविक समस्या की छियै, जकरा पैसो नहि हल करि सकै छै। अहाँ देखियौ कोरोनामे एतेक आदमी मरलै, पैसा वाला बड़का बड़का धनिक आदमी सब मरि गेलै, ऑक्सीजनके कमीसँ मरि गेलै। देखियौ श्वास लियौ तऽ कतेक सब तरफसँ ऑक्सीजन, लेकिन ऑक्सीजनके कमीसँ आदमी मरि गेलै। किया? ओकरा लग पैसा नहि रहै। तऽ देखियौ ई जीवन वास्तविक समस्या छै ने जीवनमे, से पैसा कहियो नहि सॉल्व करि सकै छै। बात तऽ है। पैसाके वैल्यू कुछ खरीदैके छै, लेकिन हैप्पीनेस, खुशी, सन्तुष्टि, प्रेम, साधुता, मतलब हृदयता, भक्त सबमे जेना भाइ भाइमे भाइचारा छै, ई सब कहियो नहि खरीद सकै छै पैसा। तऽ ई चीज अपना सबके जीवनमे जे अभिन्न चीज सब छै, जे चीज चाही से पैसा से कहियो नहि दै आ छै। एक और लेकिन बात- सन्तुष्टिके लागि अहाँ ओहिठाम छै, अहाँ ठीक छै डॉक्टर छियै, इंजीनियर छियै, प्रोफेसर छियै, टीचर छियै, रहू, लेकिन अहाँ एकटा बात मात्रे जीवनमे जोड़ू कि भक्ति जे स्पिरिचुअलिटी छै ओ जोड़बै जीवनमे, तऽ अहाँ कतहु छियै, कोनो स्थानमे छियै, अहाँ सुखी रहि सकै छी, रहि अच्छा, सकै ई छी। जप कयला से, अहाँ जे भगवान के नाम जप कर रहल छी, ई कयला से की फायदा होई? देखियौ वास्तवमे की छै कि जप कयलासँ आदमीके चेतनाके अभिवृद्धि होइ छै। जेना देखियौ अहाँ नॉइज पॉल्यूशन सुनने छियै? नॉइज पॉल्यूशन देखियौ आदमीके नॉइज पॉल्यूशनमे जखन बहुते साउंडमे एकदम झेउ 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 साउंड अबै छै तऽ आदमीके दिमाग खराब भऽ जाइ छै, आदमी मेंटल डिजीज, आदमी पागल भऽ जाइ छै साउंडके कारणसँ, आदमीके दृष्टि घुमि जाइ छै, बड़का बम फटै छै तऽ आदमीके दृष्टि घुमि जाइ छै। ताहि दुआरे साउंडके बहुत बड़का, मन्त्रके बहुत बड़का प्रभाव होइ छै अपना सबके जीवनमे। तऽ ताहि दुआरे हरे कृष्ण महामन्त्र जे छियै, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, ई साउंड छियै से दिव्य ध्वनि छियै। ई ऋषि मुनि सब जे ई अपना सबके ब्रह्माण्डमे जे ध्वनि सब छै ओकरा सम्मिलित कऽ के ई शब्द सब ध्वनि सब बनेने छै, जेकर डायरेक्ट प्रभाव अपना सबके हृदयमे आ मस्तिष्कमे पड़ै छै। कोन कोन टाइम में जप सकै छी? देखियौ जपैके कोनो समय निश्चित नहि छै, अहाँ कोनो भी समयमे एकचित्त भऽ कऽ जपि सकै छियै, सुबहमे, शाममे, जखन अहाँ खाली छियै तखन जपि सकै छियै। एकर कोनो कोनो नियम है? नियम छै, लेकिन अखन अहाँ शुरू करऽ लए चाहै छियै तऽ अहाँ कोनो भी घड़ीमे करि सकै छियै। ई मन्त्र छै हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। बहुत बहुत धन्यवाद। हरे कृष्ण। एहि मैसेज से बहुत युवा के बदलाव अतै जीवन में, हमरा पूर्ण विश्वास है। काहे तऽ आइ काल्हि युवा सब बहुत फ्रस्ट्रेशन, एंजाइटी, वास्तव में पढ़ लिख के भी आदमी के ज्ञान अज्ञानी लेखा बाँच रहल है, तऽ ई बहुत हमर दुर्भाग्य के एकटा एहिमे बात है। एकटा हमर कहैके एकटा उद्देश्य ई छै कि देखियौ वास्तवमे ज्ञान होनाइ जरूरी छै आदमीके जीवनमे, कियाकि नहीं, है, ज्ञान तऽ है है, लेकिन ज्ञान होते हुए भी बहुत अथी अज्ञानी लेखा, मतलब एकदम हिप्पी हिप्पी लेखा रह रह रहल है। तऽ ई बहुत दुर्भाग्य के बात है। नेपाल भारत में अपन संस्कृति होते हुए भी संस्कृति में नहीं बाँच रहल है, तऽ ई बहुत ताहि दुआरे अहाँ हमरो ई बहुत खुशी लागल अहाँ एलियै एहिठाम, हमर हमरासँ पुछली ई बात, आ हमरा बहुते खुशी लागै छै जखन हम युवा सबके देखै छियै, एक एतेक सुन्दर जीवन छै, एतेक अपना सब लग संस्कृति छै, लेकिन एकरा बिसरि कऽ आदमी सब जुआ, ताश, रक्सी, स्त्री के भोग में लागल छै। हाँ, ई ठीक छै, लेकिन शास्त्र एहि सबके वर्जित कोन ढङ्गसँ केने छै, कैलाकि एकर डायरेक्ट अहाँके प्रभाव चेतना पर पड़ै छै। ठीक छै, अखन अहाँ बीड़ी पियै छी, चुरोट पियै छी, दारू पियै छी, लेकिन समय आबऽ दियौ, अहाँ दारूके पीलियै कि दारू अहाँके पी गेल पीलक, समय बताबै छै ओ चीज। ताहि दुआरे चेतना होनाइ जरूरी छै। ताहि दुआरे भागवत गीतामे भगवान कहने छै कि धर्म अविरुद्धो कामो अस्मि, धर्मके जे अविरुद्ध काम वासना छै से हम छियै, कहने छै भगवान। तऽ शादी करैके वर्जित नहि केने छै भगवान। तऽ ताहि दुआरे आ विभिन्न विभिन्न तरीकासँ अहाँ जीवनसँ सुख लऽ सकै छियै, लेकिन अहाँ कहियो बिख पीने छियै? बिख तऽ पियैके अहूँके चेतना अछि कि बिख नहि पियैके चाही। तऽ ताहि दुआरे चेतना अभिवृद्धि कऽ कऽ अहाँ बुझि सकै छियै कि कोन अहाँके जीवनमे चीज ठीक छै चीज छै आ कोन अहाँके जीवनमे बेकार चीज छै। माँ ई चीज सब जेना दारू, मदिरा इत्यादि तऽ नहि नीक चीज छै ने, तऽ लेकिन अहाँके था होइते हुए भी अहाँ नहि छोड़ि सकै छी। किया? कियाकि अहाँके चेतनाके कमी अछि, अहाँ लग इन्फॉर्मेशन अछि, मतलब अहाँ लग एकटा सूचना अछि, लेकिन ओ ज्ञान नहि बनल अछि अहाँके, ताहि दुआरे अहाँके जीवनमे कष्ट अछि। तऽ अहाँ भगवत गीता यथारूप जे प्रभुपाद जी लिखने छथिन, विश्व भरिमे पढ़ाइ होइ छै, विश्व भरिके आदमी सब लाभ उठौने छै एकरा, तऽ ई पढ़बै तऽ अहाँके चेतनामे भी वृद्धि हैत। तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद, काहे अहाँ एगो बहुत इंस्पिरेशनके एगो युवा पीढ़ीमे आगे बढ़ल छी। बहुत धन्यवाद अहाँ सबके। अहाँ लेखा बहुत है ने। हँ, एम्हर बहुते युवा सब छै, अहाँ आ सब आबि कऽ भेट सकै छियै आ हिनका सबसँ अहाँ सब बहुते कुछ सीख सकै छियै। हाँ, तऽ ई ताहि बात दुआरे तऽ एकर ई तऽ लाभ उठाउ। अग्रज पहिले के ऋषि मुनि भी हमनी सब सुनै छियै, पहिले राजा महाराजा सब भी अहाँके साधु संत से पूछैत रहलियै, तब राज्य करैत रहलियै, अपना मनगढ़ंत अपना सब नहि देख राज सकै करैत छियै रहलियै। ओहिके अष्टावक्र से लेल पूछने रहथिन जनक, राजा जनक। राजा जनक खुद अपन सिंहासन से उतरि कऽ ओहिठाम अष्टावक्र के रखलखिन आ तब ज्ञान के बारे में पुछलखिन कि वास्तव में जीवन की छियै, वास्तव में ई भौतिक संसार की छियै, वास्तव में इस्कोन है की। वास्तव में इस्कॉन के ISKCON एकर पूरा नाम छै international society for Krishna consciousness. एकरा नेपाली में कहि सकै छियै अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावना अमृत संघ, आ एकरा बोलचाली के भाषा में कहि सकै छियै अहाँ हरे कृष्ण। तऽ ई अहाँके विश्व भरिमे कृष्ण चेतना, जे अपना सबके वेद शास्त्र छै, जेना श्रीमद् भागवत गीता, श्रीमद् भागवतम, अहाँ अपना सब भागवत सुनने छियै, तऽ ई सबके प्रचार करै छै। अहाँ कहियो विचार केने छियै भागवतमे सबसँ बड़का साइंस छै, ई ब्रह्माण्ड केना कऽ बनलै, अणु सबके डेफिनेशन छै, समय केना कऽ गणना कयल जाइ छै अणुसँ, calculation of time from atom, अणुसँ समयके गणना केना कयल जाइ छै, सब किछु छै। अहाँके पॉलिटिक्स छै, वारफेयर छै, इकोनॉमिक्स छै, आर्किटेक्चर छै, म्यूजिक छै, पोइट्री छै, वारफेयर छै। अखन तऽ न्यूक्लियर वेपन सब किछु कुछो नहि छै। एहिसँ बड़का बड़का भयानक भयानक चीज सबके विद्या देल छै ओहिमे, लेकिन अपना सबके थाह नहि अछि। तऽ अपना सब खाली दोसरके नकल करै छियै। वेस्टर्न वर्ल्ड देखियौ, वेस्टर्नमे अखन कते किसिमके अहाँके मानसिक रोग, मानसिक टेंशन, मानसिक तनाव, आदमी सब 5टा आदमीमे सँ 3टा आदमी मानसिक रोगसँ पीड़ित छै, कोनो ने कोनो किसिमसँ गोटी खा रहल छै। तऽ की अहाँ वएह जीवन जीवऽ लए चाहै छियै? तऽ ताहि दुआरे हम कहै छी अपन संस्कृतिके पहिचानियौ, अपना संस्कृतिमे की छै। आ हम साधु एक ई हम घर बार हम भागि गेलियै, हमरा नहि नीक लागलै ताहि दुआरे नहि भागि गेलियै, हम भागनाइ नहि छै। देखियौ, हम एकटा गृहस्थ बनि जैतियै, हमहूँ शादी करितै, हम अपन परिवारमे सीमित रहितियै। हम एकटा श्रीमती, 2 4टा बाल बच्चा, ओहो आब 2 4टा आदमी एकेटा बच्चा जन्मबै छै, ओहो एकटा बच्चा आ एकटा श्रीमती, माय बापोके आदमी सब अखन लात मारि दै छै। तऽ वास्तवमे हम अखन ई ब्रह्मचारी आश्रममे छियै, कैलाकि लागि हम बहुते गोरासँ भेट सकै छियै आ ई ज्ञान हुनका सबके देश दी सकै दिअ सकै छियै। आ हम देखियौ अखन बहुते युवा सबसँ भेटल छियै आ हुनका सबके ओकरा सबके एहन जीवनमे स्थिति चलि आयल छै कि ओकरा सब डिप्रेशनके स्थितिमे चलि गेल छै, सुसाइड करैके स्थितिमे चलि गेल छलै युवा सब। तऽ हम नेपाल सरकारके ई तरीकासँ भी सहयोग करि रहल छियै, किएकि देशके एकटा प्रमुख अङ्ग छियै युवा वर्ग, आ युवा वर्ग सशक्त नहि रहतै तऽ केनाके ई देशके निर्माण आ देशके विकास अहाँ सोचि सकै छियै। तऽ ताहि दुआरे हम नेपालेमे छियै आ नेपालके युवा सबके ई ज्ञान वितरण करि रहल छियै। आ अखन हमर माँ बाबुओ सब बहुत आनन्दित छै। हम वृन्दावन लऽ गेल रहियै, एकदम आनन्दित छै बाबू माँ सब, अखन जपक जप करि रहल छै। हमर भाय छै, बड़का भाय, बड़का भैया भाईजी, मतलब सब भक्त है घर में, भक्त छै। हुनका तऽ अहाँके सरकारी जागीर छै, सिविल इंजीनियर छै, हुनका विवाह छै भेल, बहुत आनन्दित छै जीवन। ई सबके वास्तव में बहुत एगो सीखे वाला बात है। हमरा बहुत खुशी लागल। फेर अगला अहाँ से बातचीत हेबे करते, अभी के लेल अहाँ से हम विदा लेवे ला चाहे छी। बहुत बहुत धन्यवाद। हरे कृष्ण।